स्लीपिंग करे पड़ते। सचो मां ई छोड़ा हमर भाई छै, देवर हाथ गोड़। अच्छा, हमर देवर छै। देवर जी हाय। हाय नहीं, ओना से जे हेलो कहि दो तो गेलो। हाँ, अहाँ का जे छै। हाँ, बोलो ना। खींच करे काम न छै, नौकरनी छै हमरा घर में। नौकरनी या? सचो में यो? साचे। गे दीदी, गे अहाँ दीदी। के लागी हम चाय टा कप ने धुआ दाब। चाय का कप टा ने धुआ देता है ये? अहाँ का भोजन करवा देत, अहाँ का स्नान करवा देत, खाली अहाँ का जे छै से खाली बच्चा। हाँ। हमरा दूटा बेटा भए जे ढुनमुन ढुनमुन करे, बस एते काम छै। हेते तो चलो ना घर। चलू ने, जाइ छै गाइते छै ने। हाँ, तो चलो ना। भैया, वो अपन गाम घर के समाचार ठीक छै ने भैया गो? मोह मोह ई भौजी ठीक छौ कि पहिलुकवा ठीक छलो? बोनो मारबो ना, बात करैत रहे से निया। हाँ, बोलो ना। काकी गे, पहिलुकवा पुतो ठीक छलो कि ई छो ठीक? कथी गे, यहाँ ठीक छौ ना? ई हमरा पार्टी के मान छी, मान छी सब गवा दांत कते खींच जो चटनीए जोका लगे। यौ, बस बेटा करबै कि चलबो करबै? चलू ना। हाँ, तो चलो ना। ए। हाँ। अहाँके जे बियाह तऽ रस्ते पेड़े भेले। हाँ यौ, सही बात कहै छियै। हमरा भैया गो, जियन मरण आ बियाह लिखल है छै ने। हाँ, तऽ हमरा नसीब में बुझी माना सपोज that दुईटा बहरिया लिखल रहो, लेकिन एकरा तऽ कहबो तऽ मारि बचि जेतो। एकरा कहै छै नौकरनी राखने छै, ओतऽ जे जेबो तऽ ओकरा कहबो जे तोरा ले नौकरनी नहि आयल छी। यौ, कते बात करबै, चलू ना। रस्ते पे बियाह भेलै तऽ अहाँके कोनो लौलसा यऽ? लौलसा कुछो नहि छै। अहाँ हमरा लागे नौकरनी कर देने छियै ना, यहाँ बहुत भऽ गेलै। और किछु? नहीं, आ सुनो ना। हाँ। हमरा टाइम पर नाश्ता करेते ना। टाइम पर नाश्ता, टाइम पर खाना, टाइम पर टी ब्रेक, टाइम पर अहाँके लेमन टी ब्रेक, ब्रेके ब्रेक। सचो में हमरा काम नहीं करना पड़ते ने। देखू ना, हम भरखर नो बना के आयल छियै। हाँ, कते नीक गप सब। देख तऽ। अच्छा, एकटा बात कहू ने? हाँ। अहाँके जे छै से बियाह तऽ रस्ते पेड़े भेल, तऽ गीत नाद सुने के अहाँके जे छै से मौका नहिए भेटल। हाँ यो, कोई जे गीत गाबि देतियै बियाह का, कते निमन लगतियै ना। ये। हाँ। अहाँके मिथिलांचल में बेटी जे विदा होइत रहे छै, भभा भभा लोर खसैत रहे छै सबके आँखि। सहिए बात कहलियै, लेकिन हमरा नसीब में नहीं रहे ना। आ आर बड़ी रे जतना से राम सिया जी का है पोसालो, राम सिया जी का है पोसालो, ओकरो नैन जाइ छै भगवान। आर बड़ी रे जतना से राम सिया जी का है पोसालो, राम सिया जी का है पोसालो, ओकरो नैन जाइ छै भगवान। आर कौने रंग डोलिया राम, कौने रंग है कहारिया राम, कौने रंग है कहारिया। बारिया। आर लाले रंग डोलिया राम लाले रंग कहारिया राम लाले रंग कहारिया लाले रंग सजे बारिया। आहार काले रंग डोलिया राम लाले रंग कहारिया राम लाले रंग कहारिया सब रंग साधे बारिया। आर कने रंग डोलिया राम कौने रंग कहारिया राम कौने रंग कहारिया कौने। अरे भेल ना आसरा पूरा भेल ने। हाँ हमरा मिथिलांचल में हाँ पुतोह जब सासुर जाइ छै तऽ डोरिया पर खड़ा होइ छै, ओहिठिना एक लोटा पानि लऽ कऽ ओकर गोड़ धोइ दै छै, तकर बाद जे छै से अंगना प्रवेश कराबै छै। अहाँ एहि डोरिया पर रहू, हाँ आ हम जे छै से नौकरनी के कहै छियै पानि लऽ के एतै, अहाँके चरण पखारि कऽ लए जायत। हेतै ठीक छै, हम अतै रहै छी लेकिन जल्दी आब की हेतै। हेतै। देखै छियै मेला ठेला छलैया, नौकरनी थाकल ठैयल छी, देखै छियै हमरे मेला छी। अच्छा ई अही लगे ने छै मेला। हाँ एहिठिना रहू। हेतै लिअ। ये जनकपुर वाली छियै ये काकी गे गे जनकपुर वाली तोरा अंगना रुगल वो बुलैल गया। एकरा 10 गोरे कॉले नहीं छै। ये जनकपुर वाली छियै ये गो गो बर्दाश्त कर। कथी ला होते मुंह फाड़ फाड़ के हल्ला करै छियै? एनी आउ ने। कथी है? गो हमर सुगा गो सुखा के मरचुनी भए गेली। कहलियै असगरे हमर कनिया गहूम आरू काटले।